Back to my YouTube channel Nisha. Nisha में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ हम बौआ सबके गेस करे वाला वीडियो देखै छी। जे गेस कर सकते, जे कते? सबसे बेसी गेस करते उ विनर भऽ जेतै। हँ, तऽ आइ दुनू भैया भाई में कंपटीशन होइ आ छै। मम्मायो। माइयो छै ने, तीनों आदमी में आ लगतै एहि थटै एहि टीवी में। ओकर बाद ओहिमे टीवी में ऑप्शन देने रहतै आ ई दुनू के गेस करके आंसर केकर सही रहै छै से देखै छियै। बोले ओ केकर कुन हो? ल। Nepal, option B Bharat, option C America, option D Japan. तू कह, सुन, तू कह कोन छी ऑप्शन? जापान। आ तू? नेपाल। नेपाल। आ माँ ई कोन कहै छथिन? हुन्छ। अप्सन ए नेपालमा, अप्सन बी भारतमा, अप्सन सी नेपाल। सबैभन्दा पहिलो सूर्योदय र सूर्यास्त कहाँ हुन्छ? New Zealand. New Zealand. Japan, Japan. Japan. New Zealand. ल, एहिमे देखै छियै। न्यूजीलैंड। 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन हमर दू गो सही निकल गेल। न्यूजीलैंड के दूटा सही। सी बागमती, अप्सन डी कोशी। प्रश्न कोन? बागमती, बागमती। अप्सन ए सोच नहर। दुनू में से कोनो नहि सही भेलै। विश्वको सबैभन्दा पातलो वस्तु के हो? अप्सन ए हावा। हावा। कथी होतै पता? लाओसलाई, अप्सन डी थाइल्यान्डलाई। कोन होतै कह? लायोस, नेपाल। ओहिमे नेपाल छेबे नहि करै, ऑप्शन नेपाल छै। प्रश्न सही जाँदैछ। अप्सन सी लाओसलाई। लायोस ई कहलकै प्रश्न नम्बर सही। 6, कुन नदीलाई बिहारको दुःख भनेर पनि चिनिन्छ? अप्सन ए कर्णाली नदीलाई, अप्सन बी कोशी नदीलाई, अप्सन सी बागमती नदीलाई, अप्सन डी नारायणी नदीलाई। My Kosi, तू नारायणी, ई बी वाला। बागमती, कोसी। 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन कोसी, my आ गोले के सही। कुन फललाई फ्रिजमा राख्दा जहर बन्छ? रखन कोने बात पूछो तब। स्याउलाई, अप्सन बी केरालाई, अप्सन सी तरबुजलाई, अप्सन डी अनारलाई। कथी तू कह शिवांशु? अनार, केरा। माँ? 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन तरबूज। प्रश्न नम्बर 8, कुन रुखमा एक पटक मात्र फल फल्न गरिन्छ? अप्सन ए आँपको बोटमा, अप्सन बी केराको बोटमा, अप्सन सी स्याउको बोटमा, लिची, अप्सन आम। डी लिचीको बोटमा। केरा, केरा। 27 प्रश्न सही जाँदैछ। My के बात केरा। My के तीन गो प्रश्न सही, शिवांशु के तीन गो, गोले चार गो आ गोले के दू गो। हुन्छ। अप्सन ए कपाल, अप्सन बी मानिसको मृत्यु नङ, अप्सन भएपछि सी बढ्दो हात, रहेछ। अप्सन डी कान। कथी तू? कपाल आई। बी वाला। 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन डी गोले सही जवाब। तीन। पहिला नै थाहा भइहाल्छ। अप्सन ए माछालाई, अप्सन बी कुकुरलाई, अप्सन सी बिरालोलाई, अप्सन डी कछुवालाई। केकरा? कुकुर, कछुआ। 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन ए अरे माछ, ई दुनू कुछ गलत। खराब पानी पिउँदा मानिसको कुन अङ्ग नष्ट हुन्छ? अप्सन ए मुटु, option B liver, option C फोक्सो, option D मृगौला। कथी? मुटु। मुटु, मृगौला। मृगौला। 27 प्रश्न सही जाँदैछ। Option D liver. Liver. दुनू में से कोनो गलत। मानिसको मुटु अप्सन ए 45 पटक, अप्सन बी 56 पटक, अप्सन सी 60 पटक, अप्सन डी 72 पटक। 56। तू? 45। 27 प्रश्न सही जाँदैछ। अप्सन डी दुनू में से गलत। वाला पहिले। मानिसको मृत्यु पनि हुन सक्छ। अप्सन ए अन्डा, अप्सन बी बेसार, अप्सन सी प्याज, अप्सन डी आलु। तू कथी? अंडा, हम बेसार। 27 प्रश्न सही जाँदैछ। हाँ, अप्सन निक्लिनु। अन्डा। फल कुन हो? विश्वको सबैभन्दा अप्सन ए चिसो फल स्याउ, कुन हो? अप्सन बी आँप, option C bell, option D अङ्गुर। तू कोन? आम। हमहूँ आम है। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन सी बेल। दुनू खतम, ठंडा जगह। लामखुट्टे आउँदैन। आब सब अप्सन बी नीम, अप्सन सी आँप, अप्सन तू कह कथी? पीपल, बी वाला। नीम, ई नीम कहलकै नीम। नीम होते पीपल में मारे रखे। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन तुलसी। दुनू के गलत। प्रश्न नम्बर 16, कुन देशमा प्रहरीहरू भैँसीको सवारी गरिन्छ? अप्सन ए बेलायत, option B Nepal, option C Brazil, option नेपालमे तऽ डी नहिए होइ छै। जापान। बेलायत, नेपाल। नेपाल में कतौ से देखलकै भैंसी? 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन सी ब्राजील। दुनू गलत, गलत। बिना कति महिनासम्म जीवित रहन सकिन्छ? अप्सन ए 2 महिनासम्म, अप्सन बी 4 महिनासम्म, अप्सन सी 6 महिनासम्म, कते? अप्सन डी 8 महिनासम्म। 4 6, 4 6 ने 2। 27 प्रश्न सही जवाब रहेछ 8 अप्सन डी 8 महिना। महिना। एकोटा सही नहि छै। 18, हम तऽ बात छै है। जसलाई मृत्यु हुनुभन्दा पहिला थाहा भइहाल्छ? अप्सन ए कमिला, अप्सन बी बिच्छू, अप्सन सी कछुवा, अप्सन डी सर्प। सर्प, कमल। हम्म? क ऊ ए वाला। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन डी बिच्छू। प्रश्न नम्बर 19, गलत। विश्वमा सबैभन्दा बढी गति के को छ? गति? अप्सन ए चिताको, अप्सन बी ट्रेनको, अप्सन सी घोडाको, अप्सन डी प्रकाशको। चीता, प्रकाश, चीता। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन डी प्रकाशको। प्रकाश। प्रश्न नम्बर 20, टमाटर पा स्वाद लिने? अप्सन बी मौरी, अप्सन सी कमिला, अप्सन डी लामखुट्टे। कोन? मौरी, पुतली। पुतली। मौरी। पुतली के मुंह। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन हम जीत गेले। हम नहीं। प्रश्न नम्बर 21, रेबिज कुन सौ, जनावरको कहिले लाग्छ? सौ। तू कह। अप्सन ए बाघको, कुकुर, कुकुर, बाघ। सर्पको, अप्सन सी कुकुरको, अप्सन डी भालुको। कुकुर, बाघ। चुप। बाघ। बाबू ठीक होते। 27 प्रश्न सही जवाब रहेछ कुकुर। अप्सन सी 5टा ठीक है, 5टा। हमर 6टा। कुन चरा रुखमा कहिल्यै बस्दैन? कोन चरा? अप्सन बी भङ्गेरा, option C hummingbird, option D टिटोनी। नाम नहीं जानते। कह। ए वाला, टिटोनी। ए हट बेटा। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन ठीक, 6टा। प्रश्न नम्बर 23, कुन जनावरलाई कुनै पनि न त। बाघलाई, अप्सन सी जिराफलाई, अप्सन डी ऊँटलाई। जिराफ। तू हूँ, ई एखन रुसल छै। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन ए हात्तीलाई। हारि गेल। हमरा पता चला हाथी है। तऽ कहली ने। कुल ते सात, सात। प्रतिशत भाग खेतीपातीका लागि प्रयोग गरिन्छ? Option A 10%, option B 13%, option C 17.97%, option D 20%। कोन? 13%, 13%, 10। 27 प्रश्न सही जवाब रहेछ अप्सन सी 17.97%। आ हट रे। प्रश्न नम्बर 25, कुन देशमा लामखुट्टे पाइँदैन? तपाईँहरूको अप्सन यस प्रकार छन् कि अप्सन ए चिनमा, अप्सन बी न्युजिल्यान्डमा, अप्सन सी भुटानमा, अप्सन डी फ्रान्समा। कोन? चार और ना। 27 प्रश्न सही जवाब कमेन्ट बक्समा कमेन्ट गरेर नबिर्सनु होला। ल। अहाँ से कोनो वीडियो पसंद आबे? 6टा। 6टा। हम 7टा। हाँ, 5टा। तऽ आइ के जीतले आई। ल, तऽ अहाँ सबके हमर वीडियो पसंद आए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। शेयर, फॉलो सब करू।